तेरा घर में गे यो छोड़ी आ ई कतऽ गेल छौ गे छोड़ी गे ओ छौड़ी के था रहै छै अंगना घरमे एको दा कोनो गेलै नहि गेलै दुआरि पर गेल रहियै रो की कहै छी हमरा हमरा देहमे रोग शौक छै अपने रोगायल सोगायल मरै छियै दिन राति जरो बोखार एकटा दाना नहि लै छियै मुँहमे हँ अपने जान लए रवि करै छियै मंगल सोम बुध शुक्र बृहस्पति सब करै छियै जे कहुना कऽ जियब कोनहो दिन हँ अखनिये जे मरि जेबै अखन कनेटा जिनगी छै हमरा हँ ताहि लए झखै छियै दिन राति चिन्तासँ मरै छियै जे कहिया नीक हेबै एक रत्ती ताहि लए हम सोच चिन्तामे मरै छी आ ई छौड़ा कहै छै कतऽ गेल रही कतऽ गेल कतौ रही था पता देखै छै ओहि छोड़ी के हे जर जवान छै बियाह कए देलियै माय के तहु तहु कुछ सम ए और समाज में और न बेटी जमा छै तोरे टा छौ बेटी जमा सबके छै एते दुलारू नहि हेतो माय तोरा ना है दुलारू तू एक कपार पर बैठा के सबके राखने छी ना कथी लए बियाह कए देलियै गे ससुरा जेतै अपना ससुरा में रहतै ए माय बाप भए के कते दिना भार उठेतै आँय हम की करबो हमरा ओकरा घर में या उपाय नहि छै कोनो चीज के कमी छै ओकरा घर में अपना तऽ अपना मेजबान ओहि एहिठिना देना छै पहिले आबै छलै हफ्तामे 2 दिना 3 दिना रहै छलै के दू धी जमा छियै लव धव लव धव छै देखी तऽ मरबोटा उजरल एखनी तक साल लागि गेलै कहलियै ओ मरबो उजारि दे कोनो दिन तऽ नहि उजारलही तोरा आरके तते ओकरा सिक्का पर चढ़ेने छी ने जे हम हिसाब बारी नहि करऽ सकू अरे हम नहि चढ़ेने छियै बौआ सिक्का पर हमरा तू नहि ओना कए कऽ बज ओते मुँह झाड़ि कऽ हमरा पर नहि बज ककरा कहबै ककरा कहबै बेटी तोहर जमाय तोहर कहबै ककरा के हम की करू तू ओकर जेठ भाय छी ने तू गार्जियन छी ने तू नहि कहि सकै छी हैं कथी के गोला बादर छै अंगना में? फेरा खिलावली झरा पैसा रहे एहिना ट्रैक्टर के ट्रैक्टर हम तरकारी कीन कीन एहिना झाड़ियो तरकारी के कहलको तोरा लाबै लए कहलियै और एक आदमी घटि गेलै कने खाना पीना कम बनतै तरकारी कम कीनब बाप रे बाप एक आदमी की घटलै एक आदमी थपे भए गेलै साँझ में लाभ नहीं रहे ना 2 किलो सठि गेलो पूछी ने माय के सठि गेलो ओते कहे माय के झाँक सठि तो गेलो। के ई छोड़ी के नहीं कह सके छी गे कहै छियै ने ओते उतारि लै यौ। छै ऋण लै छै हम की करब ओकरा ससुरारि के लोग घटल है दया नहीं छौ रानी बत्ती नहीं छौ अपने हाँ, दैया। ओकरा ससुरा के लोग भेटल है तो कहली ने ओहि बुढ़वा के दसना के मन में केहन लगै छै से नहि कहै छै, कहै छै कि उल्टे आरोप लगबै छै जे केहन छलै ओकर बेटी ससुरा नहि बसै छै आ तब हमरो बेटा के ओ हमरो गाँव समाज के लए जाके वही ने राखबै वएह सब सुनै ला दिन रहि गेल छौ बाकी हमरा आर के की कहै छी हम की माय बेटी के पेट होइ छै एक हमे की करबै गे बाबू की करतै गे कम सिखबै छै ओकरा कम बुद्धि दै छियै माय बेटी एक पेट रहै छै तऽ हम जतबी हमरा रहतै बुद्धि एकल ओतबे ने सिखेबै ओ नहि सिखै छै ओ कान नहि धरै छै तऽ हम की करबै की करबै ओकरा हम ठोठिया के भगा जवान देबै छै, लोग नहीं ओकरा कहतै मारबै। काम करबी ओकरा देबै दू चाट मारबै तऽ नीक कहतै लोग ई तऽ काम करै छै से तऽ कामे ने बुझै छै कोनो कामो अढ़ा दै छै फाइन के तुरते खा लै करै छै छै। गे अकुड़ अकुड़ काम अढ़ा तऽ अपने तंग भए जेतै काम करतै घर हेतै से दादा धुजा कम छै या नहि तऽ छोड़ि कऽ शोर करी जा रेरगर छै काम करै मे झपटि कऽ कए लै छै कोना गेली तऽ आ गे? असरे ने छै कोनो कथी भेलो भैया गो गे रानी बती कहि भेलो कथी भेलै गो गे, कतऽ नुकायल रहै छी बनायल रहै अहाँके छी तऽ ओने टोल गेल छली बुलै ले हे गे कथी ले ओते अंगना अंगना बोलल फुरै छी जर जवान भेली बियाह कए देलियो आब की कहबो गे जी कुछ के कहै छै तोर के बियाह जे कए देलियो तोरा ससुरा बसेलन गे एक साल भेलो कि नैहरा बस ना हमरा कपार पर बैठ कपार पर बाप अपना के छेबे कहै करी आ उ मेजमानो के कहिए तऽ बैठल रहतै कपार पर कहै छै तऽ मुँह लटकि सबके। जाइ छै तोर की है दिमाग खराब कए के राखि देने जा छै सकै छै तऽ हम कथी कहबै ओहिठिना खाय ले नहि दै छौ ओकरा समझेबी अपने राज काज छै अपन ए, की दै छै एकरा ससुरा बाप में माय 4 बीघा जमीन अपना से देख के क्या करी सौ ससुर में एहन छौ एहिठिना कथी ले एहिठिना बोलो सब ध्यान छौ हमरो आरके इज्जत पड़तै तोरा माय दुख बापके है, मुँह तोर- देखै छै भाय भौजाइके मुँह देखै छै बाप अग्नि गेल रहो चौक पर भए के लोग कहलकै है की सब की सब जे केहन मुंह ठोर से बेटी के ससुरा में नहीं रहै छै कोन कोन दशा एकरा लोग करै छै हाँ गेल रहिए चौक पर रतुका तरकारी रहते 5 किलो 60 किलो एके फेर लावलिए 4 दू किलो दू किलो तरकारी फलोर। करि कऽ दै छौ कथी ले ओते नहि छी गे पका के आनै छै मेजबान खा लेलको सब तरकारी पका के देने हम नून भात खेली राति एके बाप देलम उ नहि खेना छै तरकारी के ओहि जनम में कुंभकर्ण रहे ओहि जनम एहि जनम में मनुष्य भेलै ओहि जनम में भैया ले ना कते खाइ छै? भैया लाइव देलहुँ भैया ले हले हले खो करी उसेन उसेन दही खेतौ तैर के दही भूज के दही एगे उठा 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 ले झोड़ा में कर ले झोड़ा एते खाइ छ हम की करबा मांगते रहै छौ तरकारी के कमी हुआ देबो हम राति खना हमरा कम भए गेल छलै तऽ चलि गेलियै कथी बोलो अरे भैया राखते कहीं कटहर तोड़े लए गेल रहे अपना मसला वाला अपने में गेलियै भोरे चलि गेलियै ओते ऊपर गाछी पर कथी लए चढ़ै छ ओकरा कमी भए गेलै राति तरकारी के पकड़ू गपो सुनै छी ओकरा आधा क्या लेते भैया आधा राखि देते पकि जेते बलियै राति में ई तहु सती ले बाप रे ओते ऊपर कटहर में देखलियै कटा ई ओ गाछी में ओते ऊपर चढ़ि गेलियै तत्ता से पड़ि गेला बलियै बड़का तोड़ना चाही नहि तऽ बड़का कथी लए तोड़ि देलह जौन तौन हेतियै तऽ ओहि टाइम मे तरकारी कनि करितियै पकला कटहर खाय के मन तऽ एते टा के कथी लए काटि कऽ लाबलक आब की करतै तऽ खाय के मन रहै छोटका काटि ले तऽ खेती टाइम मे राति खिना तरकारी हे, खेलियै हे। खेलक लास्ट ए बाप लगा देने रहो कटहर दसना बाप लगा देने रहो मन अहाँ कथी भेल बाबू अहाँके की भेल कहै छै राति को 5 किलो तरकारी आनि के तोहू में घटिए गेलै ओ कटहर जन ला रखने रहियै की मांगलियै ना लास्ट में घट 2 दिन में तोहू खा जेबै ओहो ए अने सुन अने सुन तब भोरे हम गेलियै तऽ हम कहलियै लग में आबा ने लग में कि बिजला वाला हम तोड़लियै ए तोरा गाम पर 4 बीघा खेत छ बाप ओते कहबै का छ दसना दसना पाल उड़ैया दसना के देह पर खाल उड़ैया ओ की कहै छ अथी मुँह में भाईजी की भए गेल छ कथी भाईजी भाईजी कहै छ 10-20 टाका देतै ने चौक पर जेबै चौक पर की करऽ जेबह भए गेल तोरा हे चौक पर राति बेइज्जती केना- करे लए जेबह तू रामचंद्र राति के उ दम दम दारू वाला दुकान में रघुनाथ दोकान में 15 टका रहि गेल रे मैया देखै छी कहलकै देख काल्हि से अबह ने उधारी तुधारी नहि देबह ए ए बाप कमेने एकटा छ खैनी पूरा लियन छलै हे। बाबू बाप कमेने छ हैं देख देख तऽ जेबो इज्जत करऽ कथी लए लीलाम तोरा करै घर में छ छ तू ने संपत्ति हो नहि रहत। बाप में छ न हो हमरो नहि रहत जा न विदा कए के कथी लए हमरो कपार के गुदी कथी खाइ लए छ रामचंद्रा के इज्जत बर्बाद करै छै रामखेलना के इज्जत बर्बाद अथी करै छै। भाईजी कोनो काम और छै ऊपर से हमरो बात कहनी कहै छै हमर घर वाला काम छै ने दुआर पर कोनो कमी काम छै गोबर छै ओहिठिना 4-5 छीटा जाना अथी में के दए दिअ बिदार में के देख तऽ हम कहलियै दए देने छलै ओ अखन बाकी छै गोबरो देला के दे आया तऽ केकरा छै ओते शाम रह गोबर के बिरार में बिरार में दिअ हाँ पड़ता 4 छीटा दे उठा के बिदार में के दए दिअ कहले हम तऽ जाइ छियै बिरार में दए गेलै गोबर जाउ न जाउ न अहाँ रुक देखै छी बाबू की एकरा केना करबी हैया कहलियै गो हे देखी बाबा पुतहु उठबै छै केना करबी गेलै ने छै एकरा कोनो गरु लगे लगै छै दूगो प्राणी के एहि नहि लगै छौड़ी के मन में केहन लगै छै एगो ओकरे सनका दे ओकरा पटपटेतै गै रानीवती के कही भेल एगे घर से निकल न सब चिना घर चलि जाइ छी दाइ गे कथी तू ओकरा समझा हेतै जे चलू आब अपना गाँव हेतै बेटी के विवाह भए जाइ छै तऽ ससुरे रहै छै बेटी की स्वर्गे की ससुरे दुइए ठिना रहै छै नैहरामे नहि रहै छै हेतै तोरा कोनो चीजके कमी नहि छै दैया गे एकटा बेटा छै रसनाके 4 बीघा जमीन छै एक जोड़ बरद छै द्वार पर भैंस छै ए, फूस घर छै ओकरा? मकान छै हैं? कोन चीज के तोरा कमी छौ ए फूस घर में रहै छै नौकर जकाँ खटै छौ गे आ कथी लए हमरो इज्जत आ तहूँ प्रतिष्ठा खटै छी ऊपर से हमरा घरो वाला बेटो बात कहनी कहै छै तोरे वजह से दिन दाइ गे गोर लगै छै जेठ छियौ ने गोर लगै छौ कोनो भाँज नहि एकरा पड़तै लए गोर लागल हम कहबै ओकरा नीकसँ समझा कनि अपनासँ समझा हेतै हेतै खाली तू करै छी माय की तू करै छी अखनियो देखी तोरर के वजह से हमरा कते बात कहनी कहै छी खाली घुरि एकरा- घुरि कहै छै तू करै छी माय तेहन तेहन काम दै ने जेहो काम ने समरै छै सेहो काम दै भारी लगतै ने 4 दिन तरकारी तऽ बलो से लए आनलियै हम तऽ कहै छियौ नून मरचाइ 3-4 दिन चलत है र र र हे देखी हे देखी कते खून पी नून मरचाइ 3-4 दिन चलत है छोड़ दे मच्छरे ने पिए देह में खून रहल वएह मच्छर काटि कऽ मच्छर जाली खोलि कऽ अपना लगा लेना छै छै निर्लज आबै की करबै दलान में खोलि कऽ अपना घर में लगा लेना छै हैया एलै गोबर फेंक कऽ एलै। एकरा आब एहन की एहन कोनो कहबै? काम दही जे आ तरकारी नहि बंद लगै छै देरी एकरा भए गेल का अथी भाईजी मच्छर जाली के ओना कुटी कुटी कर दन छै हमर हमरा कोन जरूरी छै कुटी कुटी छौ तोरा घर में लगल रात के नाम एहन निकले मच्छर जाली केन बाबू भांग देलकै फेर मच्छर जाली गोबर काम दे आनलू अथी टॉयलेट छै ने हाँ ओकरा कनि पानि दए कऽ कनि छटछटा दऽ गन्दा भए गेल छै कतौ से गेस्ट एतै देखतै की टॉयलेट कहत? साफ करे पड़तै कनि ओकरा अपन पुरुष पुरुष में ना अपना झाड़ा फिरै छै अपना साफ करे में नहि हमरा नहि टेंशन रहै छै यौ भाई अहाँ खाली बाजे हमरा कहू ने कुदे के जेबै काम पर जाउ ओहिठिना दोल बाल्टीन छै टॉयलेट बुरुस उरुस ओहिमे ब्रुश दवाइ सब राखल छै। टॉयलेट में यऽ हाँ, ओहिमे हम टॉयलेट साफ करके आबै छी लिअ आब की करबै गौ बाबू गौ हम कहलियै कहतै टॉयलेट साफ करबै कहबै जा अपन गाम लेकिन ई चलि देलकै हैया साफ करै रह देखै छी गौ बाबू बाप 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 एगो केना के टॉयलेट में हो गेलै एगो बुढ़वा जे छै ताहिमे ऊपरेमे हेक देने छै बुढ़वा धए कऽ लभारि देने छै छी ए! बाप गो बाप गो एगो कहिया कतऽ से टॉयलेट के छोड़ि देने छलै ओहिना पर एगो हमरे खातिर छोड़ि देने छलै कि केना देह हाथ गन्हाइए जाइ छै कल पर कल पहिले हाथ गोर धो बाप रे बाप बाप रे बाप की घमै छै ई बाप रे बाप एना एना कहबै ने ई काम हरेबै ने तऽ भागि जेतै आ जरनटरा भागि जेतै हम तऽ कहै छियै बुढ़बा खनियो कहि देतै ने तऽ टॉयलेट जाय ऊपरसँ साफ केलियै हौदमे ढुकि कऽ हौदके साफ करऽ पड़तै हमरा एहिसँ गमै छै एतेक काम हरेबै ने तऽ जरनटरा भागि जेतै हमरे नाम छै जरनटरा ओ चलतै डर डर तऽ हम चलबै पाता पार।